जुड़ी शीतल अइ पाबनि थिक, अइ पाबनि थिक, सुनू हे सखिया। आइ भोरे उठि उठि कऽ सबके जुड़ेलहुँ से सुनू सखिया। जुड़ाए कए जे सबके आशीष दे, सबके आशीष देलहुँ सुनू सखी। हे आशीष दे सबके सखिया। चूल्हा जुड़ाएब, चौखट जुड़ाएब, गाछ सबके जुड़ाएब, जुड़ाल रहती सब हमरो आशीष देत, जुड़ल रहके आई सीता जुड़ल रह। तऽ बड़ी भात भैंस खाए, बाइस खाएब, जुड़ शीतल दिनिया पाबनि के चची ई विधान सखिया। या पाबनि के अछि विधान सखिया। भगवती के सेहो पातरि पड़त से 22 बरी विधान, ई मिथिला के अछि विधान सखिया। सब साग भरल पुरल सबसँ जुड़ा रहू सखिया। ई मिथिला के अछि बड़ी भारी पाबनि, भरल पुरल रहू जुड़ल रह से सखिया। आमा के टिकुला के चटनी बने, सजन के राव सब्जी बने न, बड़ी पूरी सेहो बनेलहुँ सुनू हे सखिया। आ सबसँ अहाँ जुड़ल रहू, सब तरहे अहाँ जुड़ल रहू। इएह मिथिलाके पाबनि छै जे कहै छै पीछा नहि लगही तोरे खराब हेतौ। सब तरहे भरल पुरल जुड़ायल रहै छै, एकरे जुड़ शीतल कहै छै। कहै छै अइहब जुड़ रहू जुड़ायल, सब तरहे जे भरल पुरल रहै छै ओकरा कहै छै जुड़ायल छै। नैहर सासुर सब तरहे जुड़ायल रहै छै। भगवान सब तरहे जुड़ायल राखथि, सब सुख समृद्धि बाल बच्चा सब तरहे जुड़ायल रहथि, बुरी आत्माके साया नहि पड़ै, खराब लोकके अथी नहि होइ। एहि सबके पाबनि क्रिया छै जुड़ायल रहू। धन बीत सब अबै छै जाइ छै, लेकिन बाल बच्चे सब तरहे भरल पुरल नैहर सासुर तऽ ओकरा महान मानल जाइ छै। आब तऽ युग भऽ गेलैए मोबाइल नेटके, लेकिन ताहि दिन ओहि आदमीके बेसी महानता दै छलैए। बीचमे बैसै छलैए ओ आदमी सब, गोर लगलहुँ पयर पकड़लहुँ जे सब तरहे भरल पुरल छै तऽ एकरासँ आशीर्वाद लिअ, बूढ़ बुजुर्ग सब कहै छलखिन हेँ ताहि दिन जे आदमी। आब तऽ अथी भए जाइ छै, सब गोर लगलक प्रणाम केलक। हमर दाइ सब कहिते गोर लगहुन दाइ एलखिन हेँ, सब बड़ पैघ छथिन देवता, सब तरहे भरल पुरल जुड़ायल। तऽ इएह कहै छी किया जुड़ायल छै ने तऽ ओ नीक आशीर्वाद देतै, जे नहि जुड़ायल छै ओ अहाँके खरापे बात कहत, ओकरा बुझि जइयौ। जे ओ नहि छथि। तऽ नीक खाना, नीक पहिरना, नीक सोच, नीक सब नीके होइ छै। जय मिथिला, जय मैथिली। तऽ ई जुड़ायलवला पाबनि जे छै बड्ड पैघ छै, सब तरहे जुड़ायल रही। लक्ष्मी गृहिणी समूहके तरफसँ कहै छी, जतेक बहिन छी सब तरहे भरल पुरल जुड़ायल रहब, हँसैत बजैत रहब आ सब हमरो आशीर्वाद दिअ जे हमहूँ जुड़ायल रही आओर अहिना पेज आगाँ बढ़ैत रहतै। आओर मिथिला मैथिलीके लेल हम मुम्बइयोमे रहिकऽ मैथिली बजै छी आ अहूँसभ देश विदेश कतहु रहू तऽ अपना मिथिला लेल जरूर करियौ। कतेक लोक गन्दो नाम बतबै, हमसभ कहै छियै ओ आदमी एहन छै, सभ नहि छै एहन। जय मिथिला, जय मैथिली।